अहाँ सब गोटे के हमर मैथिल चैनल खेलक बोखार में स्वागत अछि। वीडियो देखऽ से पहिले अहाँ सबसँ आग्रह अछि जे हमरा चैनल के सब्सक्राइब करू, बेल बटन दबाउ ताकि अहाँ के नवका नवका वीडियो। एकटा कहावत छै जकर शुरुआत भेलैए तकर अंत जरूर हेतै। एहि कहावत के आब कहब कि अहाँ किया कहि रहल छी। अहाँके हम बता दी कि इंग्लैंड के स्टार खिलाड़ी आइ इंटरनेशनल क्रिकेट के अलविदा कहि देलक। इनकर संन्यास लेबऽसँ इनकर फैंस और इंग्लैंड टीम के खिलाड़ी काफी निराश हेता, लेकिन हम अहाँके बता दी कि एहि बीच एकटा भारतीय खिलाड़ी काफी खुश नजरि आबि रहल अछि। हाँ, हम सही कहि रहल छी, हम बात कऽ रहल छी विराट कोहली के। विराट कोहली और मोइन अली के बीच में काफी टक्कर मुकाबला देखऽ के भेटैया। इंटरनेशनल क्रिकेट में दुनू एक दूसर के सामने लंबा पारी नहीं खेल पबै छथि। अहाँके हम बता दी कि मोइन अली इंटरनेशनल क्रिकेट में विराट कोहली के कुल 10 बेर आउट केलथि है। एहिमे टेस्ट में अगर हम बात करी तो वो 6 बेर आउट केलथि है विराट कोहली के। एहिके अलावा वनडे में 3 बेर और टी20 में सिर्फ 1 बेर अपन शिकार बनेलथि है। लेकिन हम अगर ओते बात करी मोइन अली के इंटरनेशनल कैरियर के लऽ कऽ, तऽ मोइन अली अपन कैरियर में सबसँ ज़्यादा मैच वनडे में 138टा मैच खेललथि है। अगर ओते टेस्ट के बात करी तो ओहिमे 68टा मैच खेललथि है और टी20 में 92 मैच खेललथि है। एहिमे अगर आब रन पर नजर डाली तो मोइन अली वनडे में 2355 रन बनेलथि है, जखन कि टेस्ट में 3094 रन और टी20 में 1229 रन बनेलथि है। आब अगर हम विकेट के लेखा जोखा पर नजर डाली तो मोइन अली वनडे में 111 विकेट चटकेलथि है, ओते टेस्ट में 204 विकेट उनका नाम छनि और टी20 में 51टा विकेट ओ चटका चुकल छथि। आब हम बात करी अगर आईपीएल के, तो ओ आईपीएल में एम एस धोनी के भरोसेमंद बल्लेबाज और गेंदबाज सेहो छथि। ओ आईपीएल में चेन्नई सुपर किंग्ससँ खेलाइत छथि, अखन टीम के हिस्सा सेहो छथि। हालांकि उनका ज़्यादा खेलऽ के मौका नहीं भेटलनि, ओकर बावजूद ओ 67टा मैच खेललथि है। एहि मुकाबला में ओ 35टा विकेट चटकलथि है और 1162 रन सेहो बनेलथि है। एहिके बाद अगर हम बात करी मोइन अली के संन्यास पर, तो मोइन अली ई पहिल बेर नहीं छनि, ई दोसर बेर हुनकर संन्यास के ऐलान केलथि है। एहिसँ पहिले मोइन अली 31 जुलाई 2021 के टेस्ट फॉर्मेट के अलविदा केने रहथि, लेकिन एहिके बाद ओ 2023 में टेस्ट फॉर्मेट में वापसी केलथि और शानदार प्रदर्शन सेहो केलथि। लेकिन आब ओ पूरी तरहसँ इंटरनेशनल क्रिकेट के अलविदा केलथि है। लेकिन हम बता दी एहि संन्यास के पाछा कहल जा रहल अछि कि मोइन अली अपन बोर्ड यानी इंग्लैंड क्रिकेट बोर्डसँ नाराज छलथि है। आबऽवला दिनमे इंग्लैंड और ऑस्ट्रेलिया के बीच मुकाबला खेलल जायत, एहिके लऽ कऽ टीम के ऐलान भेल। हालांकि एहि टीम में मोइन अली के जगह नहीं भेटलनि, ओहि लऽ कऽ मोइन अली काफ़ी नाराज चलि रहल छलथि है। ओहिके बाद मोइन अली अपन क्रिकेट के कैरियर के समाप्त करऽ चाहलथि और आइ अपन इंटरनेशनल क्रिकेटसँ ओ अलविदा कहि देलथि। हालांकि अखन ओ टी20 यानी अलग अलग कंट्री में जे टी20 लीग चलि रहल अइ ओहिमे ओ खेलाइत नजरि एता। अहाँके हम बता दी कि इंग्लैंड के लेल ई एकटा पैघ नुकसान छै, कियाकि मोइन अली के सामने हर बल्लेबाज नीक पारी नहि खेला पबै छै, घबरा जाइ छै, मोइन अली के गेंद के सामना नहि कऽ पबै छै। लेकिन आब मोइन अली क्रिकेट के मैदान पर खेलैत नजरि नहि एता। लेकिन हम अहाँके बता दी कि आईपीएल सहित अलग अलग देश में होबऽवला टी20 लीग में ओ खेलाइत जरूर नजरि एता। ओहिके बाद अगर हम बात करी उनकर आबऽवला सीजन के आईपीएल में, तो ओ चेन्नईसँ खेलाइत नजरि आबि सकै छथि, कियाकि ओ लगातार चेन्नई टीम के साथ जुड़ल छथि और बीच बीच में उनका खेलऽ के मौका भेटै छनि। फ्रेंचाइजी और प्लस धोनी उनका ऊपर भरोसा जता सकै छथि। अहाँ सब गोटे के हमर चैनल में स्वागत अछि। अहाँ सब हमर चैनल के सब्सक्राइब करू, देखू, आनंद लिअ आओर ज्यादासँ ज्यादा सब्सक्राइब करू। धन्यवाद।